पनीर कमे दिअ हमरा, पनीर ओते नहि नीक लगै छै। पनीर ई ओरिजिनल है, तऽ ई अरारोट जे रहै छै ओ अहाँके पता चलि जायत। जे भेट जाइए 130 रुपए प्लेट पनीर, ओ पनीर नहि, ओ अरारोट रहै छै। ई हरदम याद राखब। पनीर ओ सब नहि लेतै, मोन खराब छै तऽ बेच रहल छियै। चिकन टिक्का। चिकन टिक्का। अंत मौसे से। अंत अंत मौसे से। मटन करी जे घरमे खाइ छै वएह छै। ई अहाँके सलाड भऽ गेल। ई अहाँके कॉर्नके कोना हैत, मकई जे कहै छै, हम एते नहि बुझै छियै, एते पढ़ल लिखल नहि छियै सब मामलामे। शुरू करू, भात दियौ, भात दियौ उम्हरसँ। ई अहाँके प्रोफेशनल छथि तेँ राइस कहता, अपना सब मिथिलाञ्चलमे भाते पर ठीक छै। माउस नीक छै आ बेर बेर परेशान नहि करै छै वेटरके। भात अपने लऽ लेबाक चाही। रसगुल्ला सेहो इनकर रेडीमेड नहि छै, इन हाउस छै। एकटा तहन हमरो दऽ दिअ, कथी लए अहाँके मोन लागल रहत ने। बेच रहल छियै? चिकन टिक्का। चिकन टिक्का। स्टार्टर भेल शुरू, जतऽसँ करै छी अपना सब से भऽ गेल। ओना अन्त मौसेसँ हेतै, ओ फिक्स छै। पहिले की गगन बाबू, हे गगन बाबू के कादा बदक उम्हर आबू, बैसू गगन बाबू। हँ, एकर बाद अंत मौसे से। अंत अंत मौसे से है। पुदीना के चटनी है, पूरा घर वाला फील दऽ रहल छै ने, कियाकि इंटीरियर जेहन लाजवाब है, भोजनो अहाँके तेहन लाजवाब। अखन अखन तक अहाँ एकदम सही जा रहल छियै। माउस अगर नहि ठीक भेल तऽ बुझियौ किछु ठीक नहि। गगन बाबू की? हँ। बेस्ट। जान छै ने। हम अहाँके बतबै छी, हिनकामे हमरा सबसँ नीक चीज लागल शान्ति छै। आओर एकदम ओ जे ने या बेसी लाल पियर लाइट लगा देलहुँ, चमका देलहुँ, ओ इरिटेट करै छै आदमीके। एकदम सिम्पलमे अहाँके सुन्दर हिनकर। अहाँके हम एकर बाद रूम वगैरह सेहो विजिट करायब, एते सुन्दर छै, हर चीज लाजवाब छै। देखै छी, पहिले खाली। अरे, क्या है, बोलो। मटन सीख कबाब। ये तऽ हमहूँ बुझै छियै कनि मनि। मौसक चीजके सुगन्ध पर पकड़ि लै छियै की छै से। गगन बाबू, इहो अहीं टेस्ट कऽ कऽ बताउ। हम तऽ करबै तऽ हम तऽ ऑनेस्ट कहबै जे केहन छै। अहाँके पहिले बताउ जे की केना छै। हँ। नहीं, टेस्ट बढ़िया बढ़िया। ओना देखियौ, माउस ओनाहो नीक बनल छै, लेकिन माउस अहाँके कतबो खराब हेतै तऽ परोड़ आ कोबी से तऽ नीके हेतै, ओकर ओ खासियत होइ छै। पनीर कमे दिअ हमरा, पनीर ओते नहि नीक लगैए। जिनका सबके नीक लगैत हैत, नीक लगैए ओते, लेकिन की छै जे माउसो खायके छै, ताहि दुआरे। मेन जोरदार माउस पर छै। आ पनीर ई ओरिजिनल है, तऽ ई अरारोट जे रहै छै ओ अहाँके पता चलि जायत। बहुत जगह अरारोट यूज होइ छै, कते आदमीके नहि बुझल हैत। एहिसँ अहाँ जे जे भेट जाइए 130 रुपए प्लेट पनीर, ओ पनीर नहि, ओ अरारोट रहै छै। ई हरदम याद राखब। जते होइ छै ने जे 130 रुपया ही पनीर खिला रहा है ढाबा में, ओ सब अरारोट है क्यों? बिल्कुल। 130 पोसेबे नहि करतै। 400 रुपये पनीर किलो पड़ै छै। बढ़िआँ लेबै तऽ 350, 400 रुपया मिनिमम। बाकी हमरा माउसमे बेसी इंटरेस्ट है, लेकिन पनीर खायवला सबके बुझा देलहुँ अहाँके। बुझियौ के बड़ी कालके इंतजारके बाद माउस लऽ कऽ आबि रहल छै केओ मेन कोर्स। तऽ पहिले नान भेटल है, कहलियै ने नान भात सबटा दै लए। सलाद छै कि जे बहुत पवित्र, मतलब बहुत सिम्पल एकदम अहाँके तरीकासँ परसि रहल छथि, नहि यौ? एकदम शान्तिसँ। गगन बाबू खाली बसा जेना मूड़ी हिलबै छथि, लेकिन सहीमे शान्तिसँ परसि रहल छै एकदम। वेटर सब सेहो बहुत डिसिप्लीन, बहुत अहाँके नीक लोक। जनकपुरसँ छथि वेटर। देखो, या पूछै छियनि कतऽ कतऽ घर है यौ? नेपाल, मोरन डिस्ट्रिक्ट। मोरन डिस्ट्रिक्ट कहलियै, ओतहिके छथि। बाहर मतलब विदेशसँ अनलियै से छै। कथी अनला है? ई अहाँके भए गेल पनीर तवा मसाला। पनीर तवा तऽ हमरा मौसे देता ने। आ दऽ दहक, कनि कऽ दऽ दहक, सब चीज चखि लेबै। सबके जायका लियौ ने। जायका लिए, जायका नहि लेल जाइ छै, जायजा। स्वाद। हाँ, जायजा स्वाद, जायका नहि। बस पनीरो सब नहि लेतै, मोन खराब छै तऽ। पनीर पहिले बतबै छी, कियाकि हम पनीर बेसी लेलियै नहि, दूटा पीस बस लेलियै। पनीर हम एहि दुआरे बता रहल छी अहाँ सबके कि बहुत गोटा छी जे वेजिटेरियन होइ छी, जिनका पनीर प्रेफर करै छी मशरूम, तऽ हम दुनू चीज तऽ नहि खा सकै छलहुँ, तैँ पनीर हम मङ्गेलहुँ हेँ। पनीर वेजिटेरियन आदमीके ऑप्शने नहि कोनो होइ छै। अगर ईमानदारीसँ कही, अहाँ तऽ माउस मुर्गा खा नहि सकै छी, तऽ अहाँके खायके पनीर यऽ आ एक नम्बर। आ नानके जो ठण्डा हुअ देबै तऽ चिमर भऽ जाइ छै। ठण्डा नहि हुअ दियौ, आयल शुरू कऽ दियौ। आब मासु देखबै छी, खा लिअ मासु के। तऽ ई अहाँके मासु आबि गेलै। ई कोन मटन छै यौ? कोन मासु? मटन करी जे घरमे खाइ छै उएह छै। ई अहाँके सलाड भऽ गेल। ई अहाँके कॉर्नके कोना हेतै, मकइ जे कहै छै, हम एते नहि बुझै छियै, एते पढ़ल लिखल नहि छियै सब मामलामे। ई कथी छै? पनीर। लेकिन फोकस पहिल आओर आखिरी फोकस मौसे पर रहै, इहो हम एकदम कहि दै छियै, एकदम क्लियर। इनका इनका के हैरान करबनि ओते, सेहो बात छै। पाबै नहि छै बेचारा, हमरा नीको नहि लगैए ओते मेहनत करै छै। रह दियौ भैया, हम लऽ लै छी, हमरा लए अहाँ निश्चिन्त रहू। हम अपनासँ पीसो ताकि कऽ लेबै ने जे कोन लैके छै, नहि लैके छै। बस भात लेने आब, खाली नान तान नहि आनब आब, भात लेने आब, मासु भात खेबै, बस क्लियर। शुरू करू, भात दियौ, भात दियौ उम्हरसँ। ई अहाँके प्रोफेशनल छथि तेँ राइस कहता, अपना सब मिथिलाञ्चलमे भाते पर ठीक छै, बाकी जे पढ़ल लिखल है ओ सब राइस बुझैत भऽ गेलै। इनका दऽ दियौ, इनको गगन जी के सेहो, कियाकि इहो हमरे संगे बेचारा भुखले छथि, इनके दुआरे एलहुँ खाय लए हम। आइ भेलै कि अहाँ सबके हम बतबै छी जे दरभंगामे लेट भऽ गेलै, लेट भऽ गेलैए, भोजन भात तऽ हेबे करतै, भूख तऽ पेट थोड़े मानै छै, आ ताहिमे अगर मासु भेट जाय तऽ कनि आओर भूख लगै। शुरू करियै यौ हम? करू ने। अहूँ शुरू कऽ दियौ, कोनो दिक्कत। अहाँ रोटी भात दुनू लेलहुँ हेँ? एक तऽ रोटी लेलहुँ बस। यही हमरा घरमे जे सब बहुत पढ़ल लिखल रहत ओ सब दुनू चीज लै छै, हमसब नहि लेलहुँ। एक नम्बर। देखियौ मासुके खासियत होइ छै ई सिद्ध हैत ने तऽ हड्डीसँ अलग जल्दी भऽ जाइ छै, आ बेसी सिद्ध हैत तऽ जोड़ेमे मिल जायत। ई एकदम एक्यूरेट छै जे छै से। चलू आब एकरा ग्रहण कयल जाय। तू खा ले बौआ, शुरू कर। मासु नीक छै आ बेर बेर परेशान नहि करै छै वेटरके। भात अपने लऽ लेबाक चाही, एहिसँ बेसी आब नहि। मासु तऽ एकटा खतम भऽ गेलै, दोसर छै। दरभंगामे रहब एतऽ आबि कऽ मासु नहि खायब, फायदा नहि अहाँके कोनो अयबाक चाही। बाँकी ऑनेस्टली बताबी तऽ खाना तऽ छै ने बढ़िआँ, बाँकी चीज जे छनि हिनकर इंटीरियर वगैरह रूम्स वगैरह ओ बहुत जबरदस्त आओर रिजनेबल रेटमे छनि दुनू चीज। तऽ ओ तऽ पहिले देख लेलियै वीडियोमे अहाँसभ। भोजन लास्टमे ई खानो तते बढ़िआँ छै। तऽ मेनली अहाँके हम ई बतबऽ चाहै छी, अगर अहाँ कतहुसँ बाहरोसँ एलहुँ हेँ, अगर दरभंगामे रुकल छी या दरभंगोमे अहाँ चाहै छी तऽ रेसिडेंस लेल अहाँके सेहो काफी बढ़िआँ भेट जायत इंतजाम, बहुत बढ़िआँ। आओर रेस्टोरेंटमे एना बगदे तगदे सेहो होइ छै या नॉर्मल खाइ पिबै लए शान्ति अगर चाही, शान्त, तऽ ओ अहाँके एतहि भेटत। कियाकि ताम झामवला बहुत ठाम भेट जायत, लेकिन शान्तिसँ अगर चाहै छी जे आरामसँ फैमिलीके लऽ कऽ आबी, नीकसँ भोजन करी, बेस्ट छै। तऽ कते शान्ति छै, एकटा आवाज नहि आबि रहल। की गगन बाबू, सच्चाइ जे छै? बिल्कुल बिल्कुल। ओ छै। रसगुल्ला सेहो इनकर रेडीमेड नहि छै, इन हाउस छै। एकटा तहन हमरो दऽ दिअ, कथी लए अहाँके मोन लागल रहत, नहि मोन छोट भऽ जायत नहि तऽ। शिव गार्डन में अहाँके खेलनो छै? खुएने छी हमरा। हाँ। हाँ, एक पीस रखिए। एक नहि नहि। एक। चलू हटाउ। एगो रसगुल्ला अहाँके मुलायम तऽ छै कमसँ कम। मासुसँ लऽ कऽ रसगुल्ला देखियौ, रसगुल्ला हम हवा पानी नहि देखियौ, मुँहमे दऽ कऽ गायब अगर भऽ गेल तहन रसगुल्ला रसगुल्ला आबै, आ सिट्ठी निकलि गेल तऽ बेकार। कते एफर्ट लगलै चिबाबैमे? 2 से 3 सेकेंड। ई जो गाम घरके भोजमे एहन रसगुल्ला बना दे तऽ पर हेड 150 पीस खींच देतै। हमर गाँवमे तेहन दरिद्र सब छै पूरा, हमरा गाँवमे दू चारिटा तेहन छै भाय, खा पी कऽ खा जाइ छै 150 रसगुल्ला ओ सब। ई अंकित तोरे कहि रहल छियौ, अंकित आ मनीष दूटा देखैत हेबै वीडियो, तोहर दुनू के तऽ चर्चा छौ। हँ, ई अहाँके देखियौ, अपना सबके गाँव घरमे तऽ जे होइ छै से होइ छै। ई भऽ गेल अहाँके पढ़ल लिखल लोकवला, बुझलियै? ई नीम्बू दऽ कऽ फिंगर बाउल ओहिमे नीकसँ। एहिमे एकटा चीज होइ छै जे अहाँ जहन मासु ताउस खायब तऽ ओकर तेल जे छै से लगले रहि जायत हाथमे। एतऽ तऽ पर्दामे नहि ने पोछि लेबै, होटलमे छै तऽ अहाँके की हो, घर पर पर्दामे लोक पोछि देलक, कतहु भोजमे टेंटमे पोछि देलक, लेकिन ई प्रॉपर तरीका इएह भेलै, बुझलियै? तब ई अहाँके सब चीज प्रोवाइड करवा रहल छथिन। आब भऽ गेलै भोजन भात, हम घरेके दिस निकलबै। दरभंगा आबी तऽ आउ, बुझलियै? बाँकी अगर किनको रूम तूम लेल चाही तऽ हम नम्बर तम्बर सबटा दऽ दै छी डिस्क्रिप्शनमे, ओसब अहाँके भेट जायत, कमेंटमे सेहो पिन कऽ दै छी, आबि सकै छी। काफी बढ़िआँ इन्वेस्टमेंट यऽ तऽ काफी नीकसँ, आ सबसँ बड़का बात जे पॉकेट फ्रेंडली छै, से बढ़िआँ चीज छै।